अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अध्याय 10 में इसराइली लोक सब परमेश्वरक संगे बाचा बान्हैत छथि आर ओ सब मिल कऽ गीत गाबैत छथि। की अहाँ कहियो एहि तरहक अनुभव अपना जिंदगी में कयलहुँ हेँ कि परमेश्वरक संगे बाचा बान्हि कऽ आ हुनका संगे बैस कऽ, अर्थात परमेश्वरक संगति में बैस कऽ गीत गाबैत छी, अर्थात भजन गाबैत छी, कीर्तन गाबैत छी आ प्रभुके रिझाबैके प्रयास करैत छी। हमर श्रोता मित्र, हम रिझेबाक प्रयासक अर्थ एहिठाम ई लगा रहलहुँ हेँ कि जँ हमरा सब सत्य रूपेँ अपन प्रभुसँ प्रेम राखैत छी तऽ ई बात हमरा सभक जिनगीमे भऽ सकै छै। अहाँ बाचा बहनियोक बा ई बहुत महत्वपूर्ण बात थिक, मुदा अहूसँ महत्वपूर्ण कथा ई भऽ जाइत अछि कि हमरा सब हुनका सके कि सत्य रूपमे छी। ई बातक एकटा प्रश्न चिन्ह हम एहिठाम अहाँक सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ कि हमरा सब हुनका संगे सत्य रूपमे बाचा बान्हि रहल छी। अहाँ लिख कऽ राखि लियौ, किएक तऽ ई बात अहाँक वचनक अध्ययनमे बड्ड मदद करत। हम विश्वास करैत छी जे प्रभु अहाँक लग आबि सकैत छथि, मुदा हम विश्वास करैत छी जे प्रभु एहि बातक जानैत छथि कि अहाँक इच्छा की अछि आर की अहाँ प्रभुक संगे अपन जिनगीके बिता रहलहुँ हेँ। हमरा सब प्रभुक संगे अपन अपन बातक राखि सेहो सकलहुँ हेँ, एहि बातक हम सेहो विश्वास करैत छी, बा हम तऽ एना कहब कि हम पूर्ण रीतिसँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी कि हमरा सब अपन बातक परमेश्वरक सन्मुखमे बड नीक रीतिसँ राखि सकलहुँ हेँ। एहि अध्यायमे हमरा सब देखैत छी जे नहेमिया अधिपतिक साथे आर 22 अधिकारीगणक साथे एहि अध्यायमे देवल गेल छथि, अर्थात हुनका सभक बता रहल छथि कि अहाँ सभक की करबाक अछि। ओ बाचाक ऊपर हस्ताक्षर करैत छथि। व्यक्तिगत रूपमे लेवी सब अपन अपन परिवारक लेल आर वंशक लेल हस्ताक्षर करैत छथिन, आर तकरा बाद एहिमे 22 अधिपतिक नामक सेहो बतायल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेमिया ओहि सबटा बातक व्यवस्थित कऽ दैत छथि जाहि बातक ओतऽ जरूरत रहैक, अर्थात इसराइलमे जरूरत रहैक। इसराइली सब किएक तऽ परमेश्वरसँ अलग भऽ चुक रहथि, तैँ ओ हुनका सुधरबाक लेल अधिपतिसँ हस्ताक्षर लऽ रहल छथि आ जतेक अधिकारीगणक ओ नियुक्त करैत छथि जेरूशलेमक रक्षार्थ, ओहि सबसँ ओ हस्ताक्षर करा रहल छथिन। एकर अर्थ इएह भेलैक कि ओ एहि बातक बताबैमे कोनो संकोच नहि करैत छथिन कि हमरा की करक अछि आ हम कोन काजक लेल एहिठाम आयल छी। जँ अहाँ नहेम्याक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 29 पदक देखबैक तऽ अहाँ एहि बातक नीक रीतिसँ जानि सकलहुँ हेँ। अपन भाय रईससँ मिल कऽ शपथ खा लैथ जे हम परमेश्वरक ओहि व्यवस्था पर चलब जे हुनक दास मूसाक द्वारा देवल गेल अछि। अपन स्वामी प्रभुक सब आज्ञा, नियम और विधिक मानब आ तकर चौकसी करब। एहि बातक एहिठाम 29 पदमे बतायल गेल अछि। हम तऽ इएह कहब अहाँसँ कि जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि कऽ देखियौक। अपन भाय रईससँ मिल कऽ शपथ खा लेथि जे हम परमेश्वरक ओहि व्यवस्था पर चलब जे हुनक दास मूसाक द्वारा देवल गेल छैक। अपन स्वामी प्रभुक सब आज्ञा मानब आ तकर नियमक अनुसरण करब आर तकर विधिक मानब आ तकरा ऊपर चौकसी सेहो राखब। एहि बातक एहिठाम 29 पदमे नहेमिया स्पष्ट कऽ दैत छथि। ई वाचा छल मूसाक व्यवस्था पर चलबाक कथा आर हमरा मानबाक बात यह अछि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक आज्ञाके मानबाक अछि, जे बात पवित्र पोथी बाइबिलमे मनुख जातिके लेल संग्रहित कऽ कऽ राखल गेल अछि। एहिठाम ओहि बातक प्रदर्शन होइत अछि, एहिठाम ओहि बातक बतावल जा रहल अछि जाहिसँ ओ एहि सबटा बातक बड स्पष्टताक साथ मानैत रहैत। आर हम नहि तऽ एहि देशक लोक सङ्गे वा अपन बेटा बेटीके विश्वासक कारणे, मुदा हम अपन नीक विश्वासक कारणे, अपन निजी विश्वासक कारणे परमेश्वरक सन्मुखमे छी। एहि तरहक बात एहिठाम पवित्र पोथीके एकटा महान विद्वान कहैत छथि। ओ कहैत छथि कि हम अपन निजी विश्वासमे एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह, आर हम अहूँके एहि बातक लेल राजी करऽके कोशिश कऽ रहलहुँ हेँ कि अहूँ एहि बातक ऊपर विश्वास करियौ कि ओ अहाँके उद्धारकर्ता छथि। आर हम नहि तऽ एहि देशक लोक सङ्गे अपन बेटीके बिहायब आ नहि अपन बेटाके लेल एहि देशक बेटीके साथ विवाह करब। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक नहेमियाक पोथी आ तकर 10 अध्याय आ तकर 30 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पोथी अछि तऽ अहूँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। ई इसराइली के साथ एकटा बड व्यवहारिक समस्या छल। आब ओ एहि बातक लेल वाचा बनि रहल छथि जे आब अनन्तर जाति विवाह नहि कयल जेतैक आ न एहि बातक के ओतऽ कोनो तरहक इजाजत देवल गेल जेतैक। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि पिता परमेश्वर हमरा सभक व्यक्तिगत जीवन, हमरा सभक सामाजिक जीवन आ हमरा सभक जे आम जीवन थिक तकरा ऊपर ओ ध्यान राखैत छथि। एकर अर्थ ई अहाँ कहियो नहि लगायब कि पिता परमेश्वर जाति व्यवस्था वा वर्ण व्यवस्थाक ऊपर विश्वास राखैत छथि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब पवित्र वचनक बुझैमे गलती कऽ दैत छी आ तकरा ऊपर टीका टिप्पणी करनाइ आरम्भ कऽ दैत छी। किएक तऽ ज्ञानके कमी भेलाके कारणे ज्ञानमे हमरा सब जहन कमी बुझैत छी वा कमी महसूस करैत छी तऽ प्रभुक लग आबी आ हुनकासँ मांगी, किएक तऽ उदारतासँ दियवला प्रभु छथि। एहि बातक अहाँ याकूबक पोथी तकर 1 अध्याय आ 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे सीख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ, बादमे देखब। आर जहन एहि देशक लोक विश्राम दिनक अन्न वा बिकाउ बेचबाक लेल लऽ आनत तहन हम ओहिमे सँ नहि तऽ विश्राम दिनक आ नहि कोनो पवित्र दिनक किछु लेब। आर 7 बरखमे भूमिके पड़ल सहज देब आर अपन अपन ऋणक वसूली छोड़ि देब। एहि बातक एहिठाम 31 पदमे नहेमिया कहैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन हमरा लोकक सिखाबैत अछि वा जे केओ प्रभुक लोक छथि हुनका एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि कि हमरा सब कोन तरहे विश्राम दिनक मनायब आ कोन तरहे विश्राम दिनक दिन हमरा सब अपन लोकक मदद करब। हमर भाय बहिन, हमरा सब एहि बातक बिसरा दैत छी कि हमरा सभक जिनगीमे जहन कोनो पबनी आबैत अछि तऽ हमरा सब खुशी मनेबाक लेल तैयारी तऽ करैत छी, आनन्दित होयबाक तैयारी तऽ करैत छी, मुदा ई सत्य रूपमे आनन्दित हमरा लोकनि कोना कऽ होयब तकरा हमरा लोकनि बिसरा दैत छी। आर हमरा सब अपन लोकक बिसरा कऽ आ स्वयंमे एतेक खुशी भऽ जाइत छी कि आर केकरो चिंता करनाइ हमरा लोकनि छोड़ि दैत छी, जे पवित्र वचनक अनुसार उचित नहि अछि। आब आर ओ सब एक बातक वाचा बान्हैत छथि जे आब शब्दक दिन कोनो काज नहि करब। ध्यान दियौक, ओ कहैत छथि कि शब्दक दिन आब हमरा सब आर दोसर कोनो काज नहि करब, किएक तऽ ई व्यवस्थाक प्रतिकूल कथा थिक आ कोनो व्यवस्थाक छुटि कऽ, अर्थात कोनो एहि व्यक्तिमे सँ व्यवस्थाके छोड़ि कऽ एम्हर ओम्हर नहि जा सकैत छथि। हमर मित्रवर, एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँ व्यवस्थाके प्रतिकूल कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि करी तऽ बड नीक रहत। हम तऽ इएह कहब कि नहि करू, किएक तऽ एहि बातसँ पिता परमेश्वर बड नाराज भऽ जाइत छथि। तहन अपन पिताके नाराज कऽ कऽ हमरा सब कोना कऽ सुखी बनि सकलहुँ हेँ आ कोना कऽ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। आब जाहि बातक वाचा ओ सब मानैत छथि ओ अछि प्रथम फल, अर्थात प्रथम उपजाक आ प्रथम बलिदानक व्यवस्थाक ऊपर ओ सब कथा करैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन हमरा सभक जिनगीमे जागृति आबि गेल अछि, जहन हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक जागृतिक अनुभव हमरा सभक जिनगीमे भऽ गेल अछि, तहन व्यवस्थाक बात हमरा सभक जिनगीमे अनेरे नहि आबैत अछि, किएक तऽ ई बात पवित्र आत्माक अगुवाईमे हमरा सभक जिनगीमे काज करैत अछि आर प्रभु परमेश्वर हमरा सब गोटेके अगुवाई करैत छथि। आ पुनः हमरा सब एहन नियमक बाँध देलहुँ हेँ जाहिसँ हमरा सब अपन परमेश्वरक भवनक उपासनाक लेल प्रति बरख मानि कऽ एक तिहाई सिक्का दिअ पड़त। ध्यान देबेक कि प्रति बरख मानि कऽ एक तिहाई सिक्का दिअ पड़त, अर्थात भेंटक रोटी और नित्य अन्न बलि आर रोज होम बलिक लेल आर विश्रामक दिनक आर नव चाँद आर नियत पबनीक बलिदानक लेल आर पबनीक भेंट आ इस्राएलक पवित्रताक लेल निदान अपन परमेश्वरक समस्त काज कऽ लेत। आ फेरू ई काज लेवीक बड्ड साधारण रीतिसँ करबाक छनि, किएक तँ हुनका एहि बातक लेल पिता परमेश्वर नियुक्त कयने छथि। एहिठाम जे नियम व्यवस्था ठहरावल गेल अछि, एहि बातक अहाँ सीख सकैत छी कि प्रभु परमेश्वर चाहैत छथि कि हुनक लोक बड्ड व्यवस्थित रूपेँ अपन जिनगीके बिताबैक। आब हमरा सब गोटेके सोचबाक अछि, हमरा सब गोटेके एहि बातक ऊपर विचार करबाक अछि कि हमरा सब अपन जिनगीके बड्ड व्यवस्थित रूपेँ चलाबैत छी, कि नियमित रूपेँ हमरा लोकनि प्रार्थना करैत छी, कि नियमित रूपेँ हमरा सब जतऽ काज करैत छी ओतऽ करैत छी, कि हमरा सब बड्ड ईमानदारीक साथ प्रभुक संगे जिनगी बिताबैत छी। तरह तरहके प्रश्न उठि कऽ सन्मुखमे ठाढ़ भऽ जाइत अछि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि एहिमे सँ किछु बात हमरा लोकनि करैत होयब वा किछु बातक छोड़ि दैत होयब। हम तऽ इएह कहब कि जानि बुझि कऽ जँ अहाँ छोड़ैत छी तऽ ई उचित नहि भेल, किएक तऽ मानि लियौ जँ अहाँ सभटा बातक कऽ सकलहुँ हेँ तऽ अहाँ कऽ सकी, अहाँ अवश्ये कऽ ओहि सभटा बातक करियौक जाहिसँ प्रभुक नजरिमे अहाँ खूब उचित मनुखक रूपमे उपस्थित होयब आर अपन अपन भूमिक पहिल उपज आर सब भाँतिक गाछक पहिल फल प्रति बरखक प्रभुक भवनमे आनब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सब प्रभुक सन्मुखमे वाचा मानि रहल छथि कि हमरा सब यैह यैह बातक अहाँक लेल करब कि अपन समस्त पहिलौठाक अहींक भवनमे आनि कऽ देब। कि एहि तरहक वचन, कि एहि तरहक बातक हमरा ऊपर विचार करैत छी वा विश्वास करैत छी? हमरा लोकनि तऽ खाली अपने ऊपर विचार करैत छी कि हमरा सभक ज्ञान बहुत अछि, हमरा सब बहुत तेज छी, बहुत पढ़ल लिखल लोक छी, दोसराक बातक ऊपर किएक विश्वास करब? आर व्यवस्थाक लिखल बातक अनुसार अपन पहिलौठा बेटा आर पशुक अर्थात पहिलौठा मेमना आर लेरूक आर अपन परमेश्वरक भवनमे ओहि याचकक लग आनल जायब वा आनल करब जे हमर परमेश्वरक नीक लागैत छनि, जे हमर परमेश्वरक सेवा टहल करैत छथि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 36म पदमे कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ एखनो एहि पदक पढ़ि कऽ कऽ सकैत छी। हम अहाँक लेल आउ एक बेर एहि पदक पढ़ू। आर व्यवस्थाक लिखल बातक अनुसार अपन पहिलौठा बेटा आर पशुक अर्थात पहिलौठा मेमना आर लेरूक अपन अपन परमेश्वरक भवनमे ओहि याचकक लग आनल करब जे हमर परमेश्वरक भवनमे सेवा टहल करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि याचकक जे अधिकार पिता परमेश्वर देने रहनि आ जे अधिकार ओ हमरा सबके देने छथि जे हमरा सब बाहरमे रहि कऽ परमेश्वरक सेवा करियैक, ओहि सबटा बातक एहिठाम बड्ड स्पष्टताक साथ नहेमिया बता रहल छथिन। तैँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि नहेमिया पुनः इसराइलक इतिहासक नीक कऽ रहल छथि, तकरा व्यवस्थित कऽ रहल छथि आ तकरा खूब नीति रीतिसँ स्पष्टत कर कऽ ओहिठाम बता रहल छथिन। आर अपन पहिल गूथल गाय आर उठावल भेंट आर सब प्रकारक गाछक फल आर नव दाख मधु आ टटका तेल अपन परमेश्वरक भवनक कोठलीमे याजकक लग आर अपन अपन भूमिक उपजक दशमांश लेवीक लगमे आनल करब, किएक तऽ ओ लेवी थिकाह आर हमरा सभक खेतीमे एहिठाम दशमांश लैत छथि। आर जहिया जहिया लेवी दशमांश लैक तहिया तहिया हुनका संगे हारूनक संतान रहल रहैक आर लेवीय दशमांशक दशमांशक हमर परमेश्वरक भवनक कोठरी में अर्थात खजाना में आनि कऽ राखैके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एक बेर पुनः परमेश्वरक भवनक बातक हमरा लोकनि देखै छी जे व्यवस्थित भऽ जाइत अछि। आइ व्यवस्थित करऽमे नहेमियाके बड्ड महत्वपूर्ण स्थान छनि। एक बेर आर हम अहाँके स्मरण दिया रहल छी कि नहेमिया पुरोहित नहि छलाह, नहेमिया याचक वर्गक नहि छथि, मुदा नहेमिया एक साधारण मनुख हमरा सभक जकाँ अहाँक जकाँ छलाह, मुदा एहिके बादो ओ परमेश्वरक नजरीमे बड्ड धर्मी मनुख छलाह, बहुत नीक मनुख छलाह, बहुत आत्मिक लोक छलाह, तैँ पिता परमेश्वर हुनकासँ एतेक काज लेलखिन। पवित्र पोथीमे हुनका नामसँ जे पोथी थिक ओहिमे एहि सभटा बातक विषयमे बताओल जा रहल अछि, जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि अखन कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम जाहि बातक बताओल गेल अछि कि हमरा सब गोटेके दशमांश देबाक अछि, अर्थात अपन कमाईके दसमा हिस्सा, तकरा दशमांश कहल जाइत अछि, किएक तऽ ओहि कोठलीमे पवित्र स्थानक पात्र और सेवा टहल करऽवला याचक और द्वारपाल और गवैया रहैत रहैत। ओहिमे इसराइल और लेवीय अनाज और नव दाख मधु और टटका तेल उठावल भेंटक पहुँचाबैक निदान हम परमेश्वरक भवनक नहि छोड़ब। एहिठाम ओ 39 पदमे नहेमिया कहैत छथि कि निदान इएह भेल कि हमरा सब कोनो परिस्थितिमे परमेश्वरक भवनक परित्याग नहि करब। एहि तरह हमरा सब देखलहुँ हेँ कि जे एहि अध्यायमे परमेश्वरक संगे बाचा बान्हि कऽ इतिहासक बताओल जा रहल अछि कि इसराइलीके इतिहास एक बेर पुनः सुधरैत अछि, पुनः एक बेर नीक भऽ जाइत अछि। जाहि बातक शैतान खत्म कऽ देने रहैत, जाहि बातक शैतान खराब कऽ देने रहैत। हमर भाई बहिन, सैद घड़ी शैतान एहि फेरामे विचरण करैत रहैत छथिन कि हमरा सभक जिंदगीके कोनो तरह खराब कऽ दियैक। एक गोटे एहि तरह कहैत छथि कि हम कहियो नीक काज करैत छी आ कहियो गलत काज करैत छी, एहिसँ हमरा कोनो तकलीफ नहि होइत अछि। हम हुनका उत्तर देलियनि, कारण ई थिक कि अहाँ कहियो परमेश्वरक संगे नहि थिकहुँ हेँ। जहन अहाँ शैतानक संगे रहैत छी तऽ एहिसँ शैतानके की तकलीफ? हुनका तऽ कोनो तकलीफ अहाँ नहि पहुँचाबैत छियै, तैँ ओ अहाँके मदद करैत छथि। आ जँ अहाँ परमेश्वरक काज नीक रीतिसँ, उचित रीतिसँ, सर्वांगीण रूपमे करनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ अहाँ बुझि जायब कि अहाँ कतेक तकलीफमे छी। अर्थात अहाँके एहि बातक अनुभूति भऽ जायत कि परमेश्वरक लोकक शैतान कोना सताबैत अछि। एहिठाम इतिहासक पोथीमे एहि बातक अभिव्यक्तिकरण बड स्पष्टताके साथ नहेमिया कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, हमरा सब जनैत छी कि परमेश्वर मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो बात हमरा सभक लेल नहि अछि। अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ जे आजुक दिन हमरा सब एहि बातक ऊपर विश्वास आ तकरा ऊपर विश्वास बान्हि कऽ चलैत छी कि परमेश्वरक संगे जँ हमरा सब बाचा बान्हि लेब, परमेश्वरक संगे जँ हमरा सब चलनाइ आरम्भ कऽ देब, परमेश्वरक दयालुता जँ हमरा सभक जिंदगीमे परिलक्षित भऽ कऽ सन्मुखमे ठाढ़ भऽ जायत तऽ हमरा सब कहियो तकलीफमे नहि आयब। अर्थात आत्मिक रूपे हमरा सब सब दिन मजबूत रहब आ एहि बातक बुझि जायब कि प्रभु हमरा सब गोटेसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमक कारणे हमरा सब एम्हर ओम्हर विचरण करैत रहैत छी। प्रभुके साथ हमरा सब गोटेके चलबाक अछि। दयाके साथ, करुणाके साथ, अनुग्रहके साथ हमरा सब गोटेके ई काज करबाक अछि। जे आगूक बात बताओल गेल अछि ओ थिक परमेश्वर अपन महिमामे, अपन करुणामे, अपन दयामयी हाथमे हमरा सब गोटेके सैद घड़ी राखैत छथि। की अहाँ एहि बातक अनुभूति कहियो अपन जिंदगीमे कयलहुँ हेँ? की अहाँ एहि बातक कहियो नीक रीतिसँ देखलहुँ हेँ कि प्रभु अहाँसँ कतेक प्रेम करैत छथि? हमर भाई बहिन, यह बातक एहिठाम नहेमिया इसराइली सब गोटेके समझा रहल छथि कि जहन आब अहाँक जिंदगीमे जागृति आबि गेल अछि तहन हमरा सब गोटेके ओहि सबटा बातक मानबाक अछि जे बात व्यवस्थाक पोथीमे मूसाक द्वारा प्रभु परमेश्वर इसराइली लोकक लेल प्रकट कयने रहथि। यह बात आजुक संदर्भमे अछि कि हमरा सब असफल होइत रहैत छी वा भऽ जाइत छी। कारण की थिक कि परमेश्वरक काज हमरा सब नहि करैत छी, अर्थात प्रभुक ऊपर विश्वास नहि करैत छी। जँ हमरा सब विश्वासक साथ आरम्भ करब तऽ प्रभु हमरा सब गोटेके मदद करता। एकर अर्थ इहो नहि लगायब कि हमरा सब कहियो तकलीफमे नहि पड़ब। हमरा सब तकलीफोमे पड़ब, आवश्यक पड़ब, मुदा ओ तकलीफ हमरा सब गोटेके हानि नहि पहुँचायत, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ हुनका संगे छथि हुनका जिनगीमे तकलीफ तऽ अवश्यक आयत, मुदा ओहि तकलीफसँ हुनक कोनो हानि नहि होइतैक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबेक कि परमेश्वरक वचनक अध्ययनमे कोन कोन बातक समाधान आ तकर स्वीकारोक्ति होइत अछि। यैह बात आजुक दिन हमरा सब गोटेके सिखबाक अछि। आउ एकटा पदक हमरा लोकनि आर एक बेर देखब। किएक तऽ ओहि कोठलीमे पवित्र स्थानक पात्र आर सेवा टहल करऽवला याचक आर द्वारपाल आर गबैया रहैत छथि। ओहिमे इस्राएल आर लेबी अनाज आर नव दाख मधु आर टटका तेल आ तकरा उठाबैके भेंट पहुँचायब। निदान हम परमेश्वरक भवनके नहि छोड़बिक। एहि पदक हमरा लोकनि जहिया कहियो पढ़ैत छी तऽ हमरो मोन बड्ड गदगद भऽ जाइत अछि, किएक तऽ ओ सब कहैत छथि कि हमरा सब परमेश्वरक भवनक कहियो नहि छोड़ब। एकर अर्थ ई भेल कि हमरा सब कहियो कोनो परिस्थितिमे प्रभुसँ अलग नहि होइब। ई कतेक नीक वाचा थिक! एहिसँ आर नीक वाचा की भऽ सकैछ? जँ हमरा सब एहि वाचाक निर्णय लऽ लेलहुँ हेँ कि हमरा सब कहियो परमेश्वरक नहि छोड़बिक, तहन प्रभु हमरा सभक संगे रहता। हमरा सभक संगे रहि कऽ हमरा सब सभक संगे जेना हमरा सब तकलीफ उठायब, परमेश्वर ओहि सबटा बातक अपन नजरिसँ देखताह आ हमरा सभक पवित्र करैत जेता। जरूरत अछि हमर भाय बहिन कि अपन जिनगीके आर पवित्र, आर पवित्र, आर पवित्र करैत रहूँ, जाहिसँ प्रभुक नजरिमे एकदम नीक भऽ कऽ, एकदम स्वच्छ भऽ कऽ, एकदम निष्पाप भऽ कऽ, एकदम निष्कलंक भऽ कऽ हुनका सन्मुखमे आबी। यैह बात प्रभुक अपेक्षा छनि अहाँसँ, हमरासँ, कि हमरा सब खूब पवित्र भऽ कऽ हुनक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ रहिएक। एहि बातक चिन्ता नहेम्याके सताबैत रहैक, तैँ ओ कहैत छथि कि निदान हम परमेश्वरक भवनक नहि छोड़ब। दसम अध्याय के 39 पद में तकर आखिरी प्रभाग में नहेम्याह कहैत छथि कि निदान हम परमेश्वरक भवनक नहि छोड़ब। यह बात आजुक दिन हमरा सब गोटे के बुझबाक अछि कि हमरा सब परमेश्वरक भवनक नहि छोड़ब। एहि बातक ज्ञान नहेम्याह अपन लोकक दऽ रहल छथि, अर्थात इसराइली लोकक सिखा रहल छथिन। आ एहि बातक हमरो सब गोटे के आजुक दिन सिखबाक अछि कि हमरा सब परमेश्वरक भवनक परित्याग नहि करब। अर्थात हमरा सब जे विश्वासक वाचा प्रभु यीशु मसीह संगे बान्हि कऽ राखलहुँ हेँ तकर परित्याग नहि करब। परिस्थिति आयत, परिस्थिति मजबूर करत, परिस्थिति विवश कऽ देत कि अहाँ प्रभुके छोड़ि कऽ चलि जाउ, किएक तऽ ई शैतानक चाल हमरा सभक जिनगीमे काज करैत अछि। मुदा एहिके बादो कहियो हमरा सब प्रभुसँ अलग वा प्रभुसँ पृथक नहि होइब। एहि तरहक वाचा बान्हि कऽ हमरा सब गोटेके प्रभुके सन्मुखमे अयबाक अछि। यैह बातक एहिठाम नहेम्याह अपन लोकक सिखा रहल छथि। जाबे धरि अहाँ अपन प्रभुके ऊँच स्थान पर नहि बसेबैक, जाबे धरि अपन जिनगीमे अहाँ अपन प्रभुके ऊँच स्थान नहि देबनि, ताबे धरि प्रभुसँ अहाँ किछु प्राप्तिक आशा किए राखैत छी? सुनि कऽ तमसायब नहि। एहि बातक हमरा सब गोटेके सिखबाक अछि। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि विश्वास प्रभुके बड्ड पसन्द छनि आ अहूसँ बेसी पसन्द छनि हुनक पवित्रता। अर्थात जँ प्रभुक पवित्रता हमरा सभक जिनगीमे झलकत तऽ प्रभु हमरा दिस ताकैत रहता। यैह बात प्रभु यीशु मसीह अपन पवित्र पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेके सिखाबैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होयबाक काल भऽ रहल अछि। एहि वचनक साथ हमरा विदा दिअ। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त कऽ रहलहुँ हेँ। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।